मधेसी आयोग काठमांडू में मेयर बालेन्द्र शाह के विरोध करे के क्रम में मधेसी समुदाय ऊपर अपमानजनक शब्द सब प्रयोग केने व्यक्ति सबके कारबाही कर सरकार संग आग्रह केलक अछि। आयोग बृहस्पति दिन जारी केने विज्ञप्ति में बागमती कात के सुकुम्बासी हटाब काठमांडू महानगर केने प्रयास के विरोध करैत सामाजिक सञ्जाल में राखल गेल वीडियो सब में मधेसी समुदाय के अपमानजनक गाली गलौज कयल गेल कहैत ओहिमे संलग्न सबके कार्रवाई कर गृह मंत्रालय आ प्रहरी के सिफारिश कयल गेल कहल गेल अछि। एहन काजसँ सामाजिक सद्भाव में असर पहुँचबाक, राष्ट्रीय एकता में खलल पहुँचबाक कहैत आयोग 5 पृष्ठ के पत्र गृह मंत्रालय आ नेपाल पुलिस के बुझौने आयोग के उपसचिव सविता डंगोल जारी केने विज्ञप्ति में उल्लेख अछि। मधेसी समुदाय के लक्षित क अपमानजनक शब्द प्रयोग केने वीडियो प्रति मधेसी आयोग कार्रवाई के प्रक्रिया अगाडि बढ़ाबऽ पत्राचार केलक अछि। अपन टेलीविजन संगे के बातचीत में आयोग के अध्यक्ष डॉक्टर विजय दत्त मधेसी ऊपर कयल गेल अपशब्द के प्रयोग निंदनीय रहल कहैत जातीय विभेद कयल गेला सँ तत्काल कार्रवाई होबऽ पड़बाक बतौलनि अछि। मधेसी समुदाय के लक्षित भऽ कऽ जे अपशब्द सबके प्रयोग कयल गेलैया ई निंदनीय छै आ एक ई कानून जे छै जे कहि रहल छै नेपाल के कानून कोनो प्रकार के जातीय विभेद जे छै जे अपराध होइ छै, ई अपराध जे छै जे के लेल तुरंत जे छै मधेसी आयोग एहिके लेल कार्रवाई के लेल आगू बढ़ेलकैया। गृह मंत्रालय प्रहरी प्रधान कार्यालय के तत्काल जे छै से सिफारिश केलकै जे एकरा पर जे छै से कार्रवाई हेबाक चाही। जाहि हिसाब से जे सड़क पर खुला रूप से जे छै एकटा समुदाय के विरुद्ध में छै जातीय विभेद छै ओहिके विरुद्ध में जे छै नहि बजबाक चाही, ओहि प्रकार के जे स्लोगन एलै, जाहि हिसाब से ओकर नारा एलै, जाहि हिसाब से ओकर अभिव्यक्ति एलै, ई कोनो प्रकार के जे छै नहि राष्ट्रीय वा अंतर्राष्ट्रीय जे अखन अखन तऽ एहि सब पर अंतर्राष्ट्रीय कानून सेहो आकर्षित होइ छै। ई दुनू के प्रति जे छै से विभेदात्मक छै आ ताहि दुआरे एकरा कार्रवाई के लेल आगू आयोग के अध्यक्ष दत्त हिमाल पहाड़ आ मधेसी बीच के एकता में खलल पहुंचाबऽ के काज समेत भेल बतौलनि अछि। ओ प्रहरी प्रशासन प्रति समेत असंतुष्टि जनौने छथि। दत्त गैर मधेसी के विषय में एहि किसिम के जातीय विभेद भेला पर तत्काल सक्रिय होबऽवला प्रहरी प्रशासन मधेसी के विषय में उदासीन भऽ रहल कहैत असंतोष व्यक्त केलनि अछि। अपने एक दूटा देखलिए जे गैर मधेसी सबके तरफ से कोनो प्रकार के घटना परिघटना होइ छै तऽ ओकरा तुरंत ई प्रहरी प्रशासन जे छै जे ओकर ओहि पर एक्शन लै छै आ मधेसी समुदाय के विरुद्ध जे होइ छै ओहि पर नहि होइ छै। यदि आइ तक में 14 गते के घटना के अध्यक्ष डॉक्टर दत्त गैर मधेसी सब अपना सब ऊपर होबऽवला जातीय विभेद प्रति सदैव सचेत भऽ रहल रहितो मधेसी सब संगठित होबऽ नहि सकला से एहन घटना दोहरा रहल ओ बतौलनि अछि। आयोग के अध्यक्ष डॉक्टर दत्त प्रहरी के वीडियो ऊपर छानबीन कऽ कार्रवाई करब पत्राचार केलनि अछि। ओ समाज में चेतना के स्तर एखनो समेत नहि बढ़ल आ जातीय क्षेत्रीयता के आधार में मधेसी समुदाय समय समय में एहन विभेदपूर्ण बात सबके सामना करऽ पड़ि रहल बतौने छलनि। किछु दिन आगू काठमांडू महानगरपालिकाक नगर प्रहरी सुकुम्बासी बस्ती खाली कराबऽ पहुँचलाक बाद विरोध में उतरल किछु व्यक्ति सब मेयर बालेन्द्र शाह मधेसी समुदाय ऊपर अपमानजनक शब्द प्रयोग कऽ कऽ वीडियो सामाजिक सञ्जाल में वायरल भेल आयोग एक्शन में उतरल अछि।